नाना तऽ खूब एकदम से सुतल छै, तब कहै छै ओकरा कोनो टेंशने नहि छै घर आना। तब एकदम से आब देखिए आब केहन भए गेल छै जे ई लम्बा श्वास कते छोड़ै छै। एहन आब जखन कहै छै नाना बेमारी आदमी छै, एहन आदमी, आ तब देखी, बाप रे बाप। नाना श्री सीता। नाना। के छियै रे? हँ नाना, हमे छियै, कहली जाइत दै छियै कनि। एकरा तऽ नीकसँ मेहनत करने एला तऽ क्या लै छी बापके कमेला हेतै, कमा कऽ राखि देने छौ बाप। हैं? नाना कमेला खाइ छै तऽ की भेल नाना? तऽ सब कनि दिन एक रति सब दिन से नाना तोरा से हम जाते छियौ, सब दिन से तोरा से हम प्यार करै नीक से छियौ। तऽ एक रति कारा से हाथ नहि दे, उ शरीर नहि ने रहि गेल छै श्री राम। लेकिन नाना, एकटा बात हम एलियौ इएह समझाबै लए। आ, कोन बात है? की भेल? हम तऽ रहबऽ तऽ नहीं आइ रहलियै, काल्हि चलिए जेबो फेर। आइ कथी लए रहि जेबै? फेर स्कूल जाय पड़तै ने हमरा, पढ़ै लए जाय। आ तऽ आइए जो ने स्कूल, कामे करबै हम। ना ना, लेकिन तू एहन काम कर के बोला ना, हमरो के परिवार में हमरो के सब के इज्जत बर्बाद कर देलक, बोला ना, ककरो प्रतिष्ठा नहीं रह देलक गाम घर में ना ना हो। आ की भेल? सुने नहीं छ? कही ने, एक रति खा कऽ पढ़लियै, आराम कर। तोरा भेल हौ की? कहलिय देख, पहिले तू केहन काम करलह, केहन काम काम केलियै, ककरो से हम कोनो गड़बड़ काम नहि केने छियै दुनियामे। रे तोरा जे दुख हेतौ भोरे तऽ तू माय बाप के कहबही ने? कहबै ने। आ हमरा कोन माय बाप छै? सब पहिने 8 बरस पहिने सुधरि गेलै। तऽ नाना, कथी के कमी तोरा रह से जे पहिले मन कह। है जो से आबि कऽ कथी के कमी करैत रहियै नाना? तू घर में रह सुतल, हम रहियै तऽ आबैत रहियै, एक लोटा पहिने जे मांगत से तुरंत 1000 रुपये दिअ। बहुते टाइम में हमरा घर छलै फाजिल, बात बुझि गेलै? अच्छा। अखनी हमरा घर का स्कार सिटी भए गेल, दूगो बेटा, दूगो पुतोह, अपनो हम क्या कर लावलियै तऽ बुझलिही है ने कते बढ़िया नानी। कते हंस हंस के नाना बात करै छै, तू कसाई नाना भए रहले गेलौ, ने नाना। चाहिए तू रे। बड़का कसाई नाना भेल। एकटा बात बुझत नाना, तू पारिवारिक में कते अखनी बड़का कलम कर देलक। हम है हैं? कमरो घर ढुकै लगे। हमरो लोग कम से कम नहीं नहीं, हम तोरा ही तोहरे तोहर बाप हम छियै कि हमर बाप तू छी, हमसे पूछै छियै? तऽ हम ई पूछै छियै, कोनो जरूरी छलै बुढ़ारी में तोरा जैसे मतलब बियाह शादी हमरा करि कऽ? बुढ़ारी में दुख पड़लै तब ने केलियै। कथी के दुख रहो नाना, तोरा कथी के दुख रह? तू गेलही ने किया? अखन तऽ घर से जाय ने की अछि तोरा? हम कहै छियौ तू सुतबिही कतऽ, हमसे पूछै छी? आब 5 बजि गेलै, आब तऽ आब हम कखनी गाड़ी पकड़बै, कखनी जेबै? 5 नहि, छबो बजतै तऽ तू निकल। मामा कहलकै दूध ना रहै लए। मामा के बाप के की लगल छै? कहलकै काल्हि ने पशु अथी छियै, पूजा छियै, कहलकै भगवान पूजा करि। पूजा छियै या भगवान पूजा? तऽ कहलियै आब मामा के बात रहि कहै छै, आब रहिए जेबै, अखन टाइमो नहि छै। ककरो बात नहि तू राख, तोरा स्कूल कामे भए जेतौ, तू बाहर आ ठीक छै। छै 2 दिन 3 दिन टाइम छै अखनी स्कूलोमे। 3 दिन छौ तऽ एहिठाम रहबही कतऽ? बहुत तऽ समस्या से न छै रे। आ तोरा लए सुतबै तऽ कथी हेतै? सुतबै तोरा लए तऽ आओर कथी? तऽ कथी भेल नाना, हँसै छौ कथी लए? रे दादा दादा। हँ नाना। ताहि टाइममे तोहर बुढ़िया नानी रहो, कतौ दाँत ताँत नहि चलै। अखनी लाजा नानी केलिए यऽ, ओहिठाम जे तू जमाना भए कऽ जेबही सुतै लए, तोहर अपन नानी रहितियौ तऽ कहिते नहि हमर नहि तऽ छियै। तऽ कथी हम जवान छी नाना, हम तऽ धिये पुते छी सब ना। कब बुझाइ छै? नानी लए सुतैत रहियै, नानी लए सुतैत रहियै। एहन बूढ़ भए कऽ एहन काम केलकै, धिया पुता की नहि कए सकै छै आइ दुनियामे? तू दाँते वाली लावला करके तऽ की भए गेलै? तऽ हम नहि सुति सकै छी नानी लग? नहि सब रहते, ओ हमरो छोड़ि कऽ चलि जाइत रहते, बात सुतैत बुझि रहियै न नाना, जा अपना न जा। अपना नहि बेसी अथी करऽ नाना, भूत वाला और खिस्सा केहन नीक से करैत रह, सुतैत रहियै नाना नानी दुनू गोरा। ताहि टाइममे तू बेदरा छलही तऽ कहै छलियै, लेकिन भूत पड़े तऽ नहि छै कुछो। तू चलि ने जो, अखन साँझ हो पर आ न तऽ हम कह रामचंद्रा के सोरि पारै छियै, तोरा मोटगर साइकिल पकड़ दए हेतौ। के मने मम्मी कॉल कर रहे जालो तऽ? कोन मामा कहल? वएह राम राम खेलन मामा। तऽ राम खेलना किया न कहतौ? राम खेलना तऽ हमर की कहै छै जे सौतीन भए गेल छै अखन। तऽ बड़का माँ कहते हमरा जाय कहियो तू जिंदगी रहते में। उना न दए हेतौ, ओकरा ही जब प्रतिष्ठा के कहियो न ठेकान कहते छै। हमरा अंगना सब कोई जालो से बुझलो ना, कोई चल नहीं जाइत कहते। रह। हमरा मामा कहलकै तू नहीं जो अखनी, 2 दिन नहीं जो। हे मामा तऽ एलै। भेलो? एलै ने? चीज ठंडा भेलो? मामा ई तऽ नहि कुछो बात के भरोसे हेरे नहीं। एकरा कही हमरा सामने।